Hello guys, welcome to my मासी के ब्लॉग। आज हमर जमीन पास भऽ गेलै हमरा दीदी के, तऽ हमसब आयल छै मंदिर। हमरा नहि हमर, हाँ, हमर जमीन पास भऽ गेलै, तऽ हम, हमर मम्मी, हमर बौआ आयल छी प्रसादी चढ़ाबऽ। जा फूल वाला ने 150 के है, 200 के है, 100 के है। देबे आइबो के पाई दे दे। पैसा दे दो। चलो चलो गाइस, चलो गाइस, जानकी मंदिर अयली हम सब। ई पूरा जानकी मंदिर कैप्चर कर ले। जय माँ जानकी। जेना मेघ लागल है। हाकू हेलो करो। ए मम्मी, कैला आयल छी जानकी मंदिर? प्रसादी चढ़ै लगी हो। वाह। टेंशन छलै, भऽ गेल, पास भऽ गेल। भऽ गेलो ना? खुशी खुशी प्रसादी चढ़ाओ अब और बोलो घर जल्दी बन जाए। छी तऽ माँ सबके देखा दै छी। प्रसादी ले लिया अब हम लोगों ने। लू यो लू लू लड्डू। केना खेबी अखनी? भगवान के चढ़ती तब ने खेबी। ए भगवान के चढ़ती तब ने खेबी बौआ। चढ़ा लेली गाइस हम सब और माँ जानकी से प्रे करै छी कि हमर घर बहुते जल्दी बनि जाए। और हमर के प्रसादी लेबा, प्रसादी लेबै, प्रसादी। आँख मुन ले। कथी खबर बेटा? पूजा होइ है। जय श्री राम। मम्मी तऽ बौआ देखियौ मुँह। अरे वाह, जय श्री राम। इस मम्मी के लगी नाइट ड्रेस। तऽ कपड़ो नहि पसन्द भेलै। नातिये के लऽ कऽ बेहाल रह तू जीवन भर। कमा के देतो कि नहि तोरा? चल दूसरे दिन आना। गाइस, भोरे भोरे नहा सुना के फिर से, आज बहुत गर्मी है, इसीलिए अभी घर जा रहे हैं। ठंडा पानी। बेटी के देखना, रोज छै, देखना, कनी खून छुटी छुटी गाल गाल में देखी ना। एते गर्मी लगी तोरा रा? मिठाई खुआ ये एकरा तऽ खाए लगलै। देखी ने, मीठा पान कथी कथी मेटेरियल पड़ी है अंकल यौ? नारियल सहारा सब धऽ दीहा। तू खा ले का? भऽ गेलै, बेसी बेसी नहि। केन मुँह लाल हो गेलै हम रे। गाइस, मिथिला डिपार्टमेंट में ली शॉपिंग करा करा। देखियो खेलौना केना पकड़ लेने। नहीं ले दादा ही दादा ही ना। गाड़ी कीन के गाड़ी में निहाल है, ऑटो में बैठ गेली। ये सारा शॉपिंग करके अब हम जाइ छी घरे। सपोर्ट करू हमर ई चैनल के, लवली रुचन ब्लॉग के, करेंट कॉमेडी के। हम कथी कथी शॉपिंग केली से अहाँ सबके देखा दै छी। रुकू, एगो ई सेंट लेलियै और ई शायद एहिमे सेकुआ बनै है ना, तर एहिमे कुछो पकाइयो सकै छी। टमाटर भेलै, जेना कोनो कोनो चीज। ई हैंकर भेलै और एहिमे ई बैलून के लागि मदर्स डे अबै तऽ मदर्स डे पर तऽ फुकबै। और ई mom to be, mom to be, हमरा मम्मी के लागी ना गे। और आरो कथी है एमे? ई बर्तन मोजे वाला जम्मा शूटिंग के लगी और ई हमरा मम्मी के लगी। क्वीन क्वीन की लै है, आब फेंक दै है। क्वीन क्वीन हो आप। फेवरेट मिठाई, फेवरेट फेवरेट फेवरेट। अगबे खुआ है, देखो अगबे खुआ है। ए फोकस ले लो यार। हम खा के बतबै छी एकर टेस्ट। एकर टेस्ट तऽ मम्मी बहुत अच्छा लगा। हम आइ हमसब जाइ छी एकर कपड़ा कीना, हमर सब्जी के कपड़ा कीना, half pant, T shirt, jeans जे रहतै से। और हम अपनो कपड़ा किनबै। तऽ चलू, अहाँ सबके लऽ चलै छी कपड़ा दोकान में। हेलो बोलो। हेलो। हम ध्यान देने छी गाड़ी चलबा में। चलाइए। रौदा बेसी है। चलाइए। गाइस, सही में रौदा खतरनाक वाला रौदा है, खतरनाक वाला। तऽ चलू, ओते रौदा में भी जाइ छी हमसब कपड़ा कीनब। अहाँ सबके जरूर देखायब। और जे कपड़ा अहाँके नीक लागत से कमेंट में कहब। तीनटा लऽ लेब, एगो ई। गाय जाय रूपचंद जी के शॉपिंग होइ है। एगो हाँ वो तोरे हो दुकान में, ताबे दुकानदार के। चूज के लिए मुझे। हाँ तो पैसा देबी ने तोहरो। तो गर्मी की शॉपिंग है ना। कुछ बोले क्या, बहुत पैसा लग रहा है, इसलिए कुछ बोला नहीं रहा है। दुनिया में लोग अभी इधर सबके पैसा लगी है। स्टार्ट। गाइस, फाइनली देख लियो, एते कीन लेली, बहुते महंगा भ गेलियै। हम आइ बिका गेली। दांती लागि जेतै रूपचंद के। एते और या है। पैकिंग भऽ रहल छै ने, तब चलू। सब बना देते पत्ता झटा लटका वाला रहै से नहीं, 2-2 हजार के कीन के कोनो फायदा नहीं। ये देखो इसका आज का लुक, वाह! लेकिन ठकायल नहीं छे कपड़ा में, तू जे बात वही तो कही। ये भेलो ना। खतरनाक कपड़ा दे देन हो गेल तोरा। गाइस, हमर चॉइस है, हमर चॉइस। और दोसर बता दो। ये देखिए, आज हीरो लग छलखिन आए। गाइस, हम एहि कपड़ा के 10 में से 10 नंबर देबै। आइ के सब कपड़ा के मस्त है। सिकरी निकाली ना कनिका, आइल डाँर में अथी करही ना हल्का। ए आब उ वाला पेनही ना, हाफ पैंट सेट। गाइस, आब ई पेनते। गाइस, एकर ई मेन ये चीज किन गेले छलै ना, ओ हम एकरा जबरदस्ती लऽ गेली। कहियो कपड़ा किने नहीं जाइत रही, आदमी खाली कमैते मात्रे ना। नीचा। देखो गाइस, अच्छा कपड़ा, एकदम डेंजर लुक अबे, लेकिन है ब्यूटीफुल, ब्यूटीफुल। लवली। ए हमरा अलावा कौन छोरी तोरा पूछतो रे? आ हमने पूछ देबो, जैसा है मेरा है, ठीक है। गाइस, ये देखो, एकर चार गो कपड़ा छलै। चार गो कपड़ा में मतलब आइ दांती लगे। ओ भगवान! लेकिन इहो टी शर्ट डेंजर है ना। नहीं, लेकिन जे होस गाइस, गुलाम भैया के जो दुकान में से कपड़ा लै छै तऽ बहुत दाम, बहुत बढ़िया, बेस्ट दाम दे है। तऽ अहाँ सब सबको जाओ। तारीफ करऽ पड़तै। सबको जाओ गुलाम भैया जी और के ओकर दुकान। यूट्यूब, ओकर टिकटॉक भी देखै छियै तऽ अहाँ सब कमेंट कर देबै गाइस। देखो, कते सॉफ्ट टी शर्ट सब एकदम ना, डेंजर डेंजर कपड़ा सब भी है। तो चलो आगे, पैसा ऊपर भगल, कपड़ा अच्छा है। चलो। ठकायल नहीं छी। इहे पहन के जेबै? जी। आरो तोरी के देखियो। और चलू, अपनी सब ब्लॉग बंद कर दै छी। Bye bye, thank you for watching. और एहन एहन ब्लॉग हम लोग आबैत रहब, छोटे छिन होइ चाहे बड़का होइ, लेकिन अहाँ सब प्यार दुलार करैत रहब। एकटू देखियो। और हम शॉपिंग बहुत चीज कैलियै, पर छोट छोट चीज के शॉपिंग कैलियै, कैलियै बहुत। चल, दोसर दिन दादी है आप पर कपड़ा कीनती है मम्मी, नहीं किन सकल। दुकान आर खुलले नहीं है, नहीं किना देलका, भूख लगल है। कनी देर में फेर आयल। बौआ हरर का कते हरर का न बतावा।